संबलपुर जबत है 240 बोतल कफ सिरप। सोमवार सहरर चारभाटी छकरे जिला अबकारी मोबाइल यूनिट पक्षरु बेआईन 240 बोतल कफ सिरप जबत करा जायछि। एथिसह अभियुक्तଙ୍କୁ गिरफ करा जायछि। जिला अबकारी मोबाइल यूनिट पक्षरु सहरर जेल छकठारु अभियुक्तଙ୍କୁ पिछा करा जायथिबा बेले चारभाटी छकठारु अभियुक्तଙ୍କୁ काबू करी एक स्कूटी सह 240 बोतल बेआईन कफ सिरप जबत करा जायछि। घटनार सुरु ओराम नामक अभियुक्त को बेआईन कफ सिरप चोरा चालाण करुथिबा अभियोग रे गिरफ करा जायछि। एने जिला अबकारी उप अधीक्षक असित मल्लिक गणमाध्यम को सूचना देइछन्ति। काले मोबाइल जेतले तार पेट्रोलिंग करूला तो ये जेल छक पाखरु गोटे गाड़ी गोटे सस्पेक्टेड गाड़ी देखिलु। गोटे स्कूटी रे जने अखाबस्ता रे किछि नै कि जाउथुला तो आमे ताकू जस्ट ता पाखापाखि हेचु सी बहुत स्पीड रे पळेला धाइंगे तो ताकू गोड़े गोड़े आमे से ये पाखरे चारबाटी पाखरे धरिछु। तो चारबाटी पाखरु ताटू जेतले चेकिंग कलु ताटू कफ सिरप मिलिला हमकु जोड़ा 240 बोतल कफ सिरप थिला और जार एप्रोक्सीमेट वैल्यू 50,000 अराउंड हम आउ ताटू जड़े पर्सन थिला सी ताकू आमे अरेस्ट भी करिछु। और से तार पिलाटा हूँ आम चारभाटी पिलाटा से चारभाटी रे ही बिकिबा पे नौथिला। संबलपुर नवीन दास का रिपोर्ट, खबर ओडिशा।